बौआ भेल, बौआ पर बौआके नीक करऽके अइ, बौआके पढ़ाबऽके अइ। सबसँ जन्म देलहुँ तऽ बच्चाके प्रतिपाल तऽ करऽके छै ने। तऽ हमरा समयके अभावके कारणसँ, परिवारके समय देबऽके कारणसँ, बच्चाके समय देबऽके कारणसँ हम पत्रकारिता क्षेत्रसँ कनि पाछाँ हटल छी। आ अहाँ पुछलहुँ से शिक्षामे, शिक्षाके पेशामे केना एलहुँ, तऽ शिक्षा पेशा एकटा एहन पेशा छै महिलाके लेल से अहाँ 10 to 4 काम करू, भोर साँझ अहाँके अपन अइ। आ वीकली विदा सेहो अइ, हफ्तामे एक दिन विदा भेट जाइए आ ओकेजनली पाबनि तिहारके विदा सेहो भेट जाइए, नहि भेट जाइए? तऽ एकटा महिलाके लेल शिक्षा पेशा अखनके समयमे बेस्ट छै। ताहि दुआरे आब पढ़ल छी, लिखल छी, काज करऽके जागरूकता अइ, तऽ आब घरमे तऽ बैसब नहि। तऽ बौआके 5 वर्ष केलहुँ आ ओहिके बादमे बच्चाके लैएके अपन शिक्षा पेशामे प्रवेश केलहुँ।